मिथिलाक चर्चा हिन्दू धर्मावलम्बी सभक अधिकांश धर्म ग्रंथ सब में पाओल जाइत अछि। मिथिला अपन वैभवशाली इतिहास आ परंपरा के लेल अखनो प्रसिद्ध अछि। ओना कालांतर में जाकऽ मिथिलाक भूभाग नेपाल आ भारतक भूगोल में दू भाग में बटा गेल, तथापि एहिठाम बहुतो एहन ऐतिहासिक स्थल सब अछि जे पर्यटन के केंद्र के रूप में विकसित भऽ सकैत अछि। एहने में से प्रसिद्ध एकटा स्थल अछि भारतक मधुबनी जिला में रहल जगवन। मधुबनी जिला अंतर्गत कमतौल रेलवे स्टेशन के नजदीक जगवन गांव अछि। महर्षि याज्ञवल्क्य के आश्रम एहिठाम रहल बताओल जाइत अछि। मिथिला नरेश जनक वैदेह द्वारा आयोजित यज्ञ के अवसर पर याज्ञवल्क्य कुरु, पंचाल आदि देश के पंडित के ब्रह्म ज्ञान पर भेल शास्त्रार्थ में परास्त क सोना के सिंह वाला 1000 गाय जीत लेने छलथि। ओ यज्ञ यह स्थान पर संपन्न भेल कहल जाइत अछि। तहिए से एहि के नाम यज्ञवन पड़ल। ओहि समय में एहिठाम घना जंगल छल। एहि वन में महर्षि याज्ञवल्क्य योग ध्यान कयल करैत छलथि, तैं एहि के नाम योगवन पड़ल, जे बाद में परिवर्तित भऽ कऽ जगवन के रूप में प्रख्यात भेल। जगवन में एकटा प्राचीन कूप अछि जाहि के लोक जनक कूप के नाम से जानैत अछि। महाभारत के अध्याय 84 में जाहि जनक कूप के चर्चा अछि वएह संभवतः रहल कहल जाइत अछि। एकटा अति प्राचीन अक्षय वट वृक्ष सेहो अछि जे लगभग 2 बीघा जमीन में पसरल कहल जाइत अछि। लोक कहैत अछि जे यह वट वृक्ष के नीचा याज्ञवल्क्य के चबूतरा छल, जाहि पर बैस कऽ ओ ध्यान करैत छलाह तथा प्रवचन सेहो दैत छलाह। मूल वृक्ष कालक्रम में सूखि कऽ समाप्त भऽ गेल, मुदा ओहि स्थान पर ओहि वृक्ष के वंश के एकटा अन्य वट वृक्ष वर्तमान युग के ठाढ़ केने अछि। अखन ओ ऐतिहासिक स्थल ओझेल में रहितो एहि के पर्यटन के केंद्र के रूप में विकसित कयल जा सकैत अछि।